नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि विद्यार्थी नेता आशुतोष झा। एखन तुरन्ते वार्ता सम्पन्न भेलैए। वार्ताके बाद जे छै से हुनकर प्रतिक्रिया की छै? कहलकै काल्हिसँ स्कूल सब खुलि जेतै, अहूँ सबके मांग छलै, एहि सम्बन्धमे अहाँ की कहबै? निश्चित रूपसँ जे अहाँ कहलियै काल्हिसँ इसकुल खुलि रहल छै, सबसँ पहिल प्रथम बात हम उद्योग वाणिज्य संघ जनकपुर उपमहानगरपालिकाके अन्तर्गत जे छै उद्योग वाणिज्य संघके सम्पूर्ण प्रतिनिधिके टीमके धन्यवाद देबऽ चाहै छियै नेपाल विद्यार्थी संघके तरफसँ, जे ई छात्रवृत्तिके सम्बन्धी जे मुद्दा छलै, विद्यार्थीके अधिकारके स्थापित कराबऽवला, रिटर्न करऽवला पैसा सब जे निजी शैक्षिक संस्थावला सब नियम विपरीत जे उठा लेने छै, ओ पैसा रिटर्न कराबऽके लेल बारम्बार नेपाल विद्यार्थी संघ, नेवी संघ आओर स्वतन्त्र विद्यार्थी सब जे आन्दोलनरत छलखिन हँ, ओकरा लेल तत्कालके लेल जे इसकुल एक हफ्तासँ बन्द छलै, निजी शैक्षिक संस्थावला सब केने विद्यार्थीके भविष्यके साथ खेलबाड़ भऽ रहल छलै। आइ जनकपुर उद्योग वाणिज्य संघके नेतृत्वमे जे बैठक बैसल छलै, ओहिमे उद्योग वाणिज्य संघ, विद्यार्थी संगठनके प्रतिनिधि, नेवी संघके स्वतन्त्र विद्यार्थी सब, नागरिक समाज, पैप्सन एंड पैप्सन हिसानके प्रतिनिधि सब, निजी शैक्षिक संस्था सबके बीचमे जे आइ सहमति भेलै, ओहि सहमतिमे एकटा सहमति की निकललै जे काल्हिसँ तत्काले इसकुल खोलऽ पड़लै आओर ओकर बाद 30 दिनके भीतरमे एकटा छोट कार्यदल, एगो छोट समिति नगरपालिकाके, जनकपुर उपमहानगरपालिकाके नेतृत्वमे बनतै, निर्माण करऽ पड़तै 7 सदस्य। ओहि 7 सदस्यमे सरकारवला जे विभिन्न निकाय सब छै, विद्यार्थी आओर विद्यार्थी संगठन, उद्योग वाणिज्य संघ, तेनाहिते की कहै छै आ ओहिना निजी शैक्षिक संस्थाके प्रतिनिधि जी सब, ईशान एंड पैप्सन सबके राखिकऽ, नागरिक समाजके बीचमे राखिकऽ 30 दिनके भीतरमे ई जे छात्रवृत्ति सम्बन्धी विद्यार्थीके जे माग सब छै, जनकपुरमे जे आन्दोलन चलि रहल छै, जे शुल्क सुधार सम्बन्धी जे मुद्दा सब छै, ओ मुद्दाके सम्बोधन करैके लेल आओर सब दिनके लेल ई जे छात्रवृत्तिवला मुद्दा जनकपुर उपमहानगरपालिकामे सब दिनके लेल समाधान करैके लेल 30 दिनके भीतरके एगो म्याद लेलखिन हँ जनकपुर उपमहानगरपालिका। 30 दिनके भीतरमे ई सफल भऽ जेतै से हमसब विश्वास रखै छियै। अच्छा, अहाँ सन्तुष्ट छी आइके बैठकसँ? आइके बैठकसँ हमसब सन्तुष्ट छियै। अखनो हमसब कहि देलियै नगरपालिकाके हाकिम साहबके, कहलियै जे अहाँ सब, हमसब रही नहि रही ओहि समितिमे, विद्यार्थी संगठनके प्रतिनिधि रहे नहि रहे, लेकिन विद्यार्थीके हक अधिकार स्थापित होने करी निर्णय करब, विद्यार्थीके पक्षमे निर्णय हेतै, विद्यार्थीके हितमे शुल्क फिर्ता होबऽवला निर्णय अगर हेतै तऽ हमसब मानबै ओहिके, नहि हेतै तऽ 30 दिनके म्यादके हमसब कदर करै छियै। 30 दिनके बाद 31वां दिनसँ फेर हमर सबके आन्दोलन ओहिना माग ओहिना अडाने रहतै अगर विद्यार्थीके माग सम्बोधन नहि भेलै तब। जी, हमरा सब लग छथि धीरेन्द्र लाल कर्ण जी, जे निमित्त कार्यकारी प्रमुख छथि। आइके बैठकमे की सब भेलै? सबसँ पहिले तऽ हम उद्योग वाणिज्य संघके पहलमे जे आइ वार्ता सकारात्मक भेलैए, वार्ता टुङ्गोपर पहुँचलैए, ओहिके लेल हम उद्योग वाणिज्य संघके बहुत बहुत धन्यवाद दै छियै। आइ ई जे विद्यार्थी विद्यालय नगरपालिकाके बीचमे जे एकटा द्वन्द्व छलैए से समाप्त भेलैए आओर एकटा कार्यदल बनाबऽके सहमति भेलैए। नगरपालिकाके शिक्षा शाखा प्रमुखके संयोजकमे उद्योग वाणिज्य नागरिक समाजके प्रतिनिधि 2 जना, संस्थागत विद्यालयके प्रतिनिधि 2 जना आ 2 जना विद्यार्थीके प्रतिनिधि, 7 सदस्य कार्यदल बनतै आ 30 दिनमे अपन काम पूरा कऽ कऽ सबके समिति समक्ष, नगर शिक्षा समिति समक्ष पेश करतै आ ओ पास भेलाके बाद अपने कार्यान्वयन होतै आ ओहि अनुसार एहिठामके नगरके शिक्षा सुचारू रूपसँ सञ्चालन हेतै। अपनेके लगैए जे 30 दिनमे भीतर भऽ जेतै? कारण समय बहुत कम छै, ओहि बीचमे विवाह पञ्चमी छै, लगायतके उत्सव सब सेहो छै। 30 दिन कम भेलै कि 30 दिनमे कयल जा सकै छै? उपयुक्त छै, उपयुक्त छै, 30 दिन उपयुक्त छै। राज्यमे एहन एहन कानून बनलैए जेना मीटर ब्याजी कानून 3 दिनमे पास भऽ गेल, तऽ सबके यदि इच्छा शक्ति हेतै तऽ 30 दिन पर्याप्त छै। अच्छा, 30 दिनमे भऽ जेतै। भऽ जेतै। अच्छा, हमसब नगर शिक्षा समितिसँ निर्णयो कऽ चुकल छी 30 दिनमे कार्यविधि बनायब। अच्छा, काल्हिसँ इसकुल सब खुलि जेतै ताहिमे विश्वास एकदम छै? हम दुःख छी। काल्हिसँ अकेला तऽ सब साथी सहमति केलखिन हँ अपनामे आ सब एहिठामके लोक छी जनकपुरेके, ई खुलतै विद्यालय आ सब गोटा आब अपन अपन मनके जे भीतरी बात छै, ककरो राग द्वेष सब बिसरि कऽ नीकसँ अपन इसकुल चलाबत, बच्चाके भविष्य बनाबत। एहिठाम हम देख रहल छियै जे जनकपुर उद्योग वाणिज्य संघके कार्यवाहक अध्यक्ष जी मनोज शाह जी छथि आ मनोज शाह जीके कमसँ कम सबसँ बड़का श्रेय भेट रहल छै जे अहाँ विद्यालय खोलवा देलियै आ एकटा विवाद छलै से समस्या समाधान करा देलियै। एकरा केना ई योजना बनलै? सबसँ पहिले तऽ अपनेके बहुत बहुत धन्यवाद। ई किछु दिनसँ 5-7 दिन पहिलेसँ सामाजिक सञ्जाल, ओहिके बाद जे मीडियाबाजी, फेसबुक माध्यम, ई सब सबसँ पता चललै कि एना एना इसकुल और नगरपालिका और विद्यार्थी संघमे तीनू कोइमे कोनो बेच फसल है, ओहिके कारण हाँ ई स्कूल वगैरह सब बंद है। ओहिके बाद अभिभावक जे बच्चा सबके जे पेरेंट्स सब है उनकर सबके अलगे गुनासो सब छलै। तऽ इहेमे काल्हि मोटा मोटी करीब 2 बजे अपने संस्थामे बैठल रही, एगो काज करैत रही, तऽ उहे टाइममे फटाक से दिमागमे अलै। हम की करली, सबसे पहिले मेयर साहबके फोन करली। मेयर साहबके फोन करली कि मेयर साहब कि ई जे है एकरा अगर जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ अगर सब संस्थाके एतऽ ही बुलाके आ एकर अगर एगो समन्वय करल जाय हाँ तऽ केना केना रहतै। तऽ एकदम ओ मेयरो साहब कहलकै एकदम बढ़िआँ विचार रहल अपनेके। ओहिके बाद हम फटाफट सब संस्थाके फोन फान कऽ के हाँ एगो आइके 3 बजेके एगो समय बनाके आ अपनेके रोहबरेमे जे देखबे करलियै कि सारा सब संस्थाके व्यक्ति सब बैठके एतऽ जे एगो बढ़िआँ एगो ठोस निर्णय जे अले 7 आदमी से लेके 9 आदमीके कमिटी बनाके आ ई आबैवला 30 दिनमे हाँ एकर जे है जे कार्यपाल नगरपालिकाके आ ई शिक्षा सम्बन्धित जे एन बनाबे पड़तै बनाके और एकर जे जे समस्या सब है सब समाधान करित हाँ आ जे विद्यालय से जे बंद छलियै ओ काल्हि से अपनेके पूरा खुला भऽ गेलै से एतऽ से जानकारी भेलै। मतलब ओ एकदम जादूके छड़ी जकाँ अहाँ कह नगरपालिका कएटा बैठक केलकै, अहाँ सबके की एहन जादू मारली जे सब समस्या समाधान भऽ गेल? एना छै सर, सबसे पहिले तऽ हम एतऽ 5000 व्यापारीके प्रतिनिधि करे आयल छी, वरिष्ठ उपाध्यक्ष मे इहे बार निर्वाचित। लेकिन एखन तऽ नेतृत्व अपने ही केलियै। नहीं नहीं निश्चित निश्चित, लेकिन एगो है कि हम सब बच्चे से बिजनेस वगैरह कऽ आयल छी आ बिजनेस करि रहल छी, तऽ भगवान ओइसन हिसाब से दिमाग देले कि केना अगर ट्रैकल करल जाय। सर सब है, सर सबसे भी बात करैके, मेयर साहब से भी बात करैके और ओहिके साथ साथ हमर जे कार्य समितिके जे साथी सब छलियै ओहो साथ हम समन्वय कऽ के एक आपसमे तालमेल मिलाके ओहिके बाद हमसब ई सारा एना व्यवस्था व्यवस्थित करैत आ आइ बढ़िआँ पॉजिटिव रिजल्ट अलै। हमरा सब लग संजीव ठाकुर जी छथि जे हिसानके एतऽके अध्यक्ष छथि। अपने जे छै से आइ जे भेलैए तकरा कोन रूपसँ लऽ रहल छी? आइ जे अथी भेलैए ई समस्या जे छलै सभे सामाजिक अथीमे, तऽ ई सर्वपक्षीय विद्यार्थियों के, नगरपालिकाके और नेवी संघ लगायत के जे नागरिक समाज सबके और ई उद्योग वाणिज्य संघके नेतृत्वमे जे हमरा सबके वार्ता भेलैए ओ बहुत पॉजिटिव रहलै। आ कतहु ने कतहु जे एहिसँ पहिने हमरा सबके अभिभावक स्थानीय निकाय एहिके नगर प्रमुख लगायत शिक्षा शाखाके जे पदाधिकारी सब जे आश्वासन सब दै छलखिन हँ, कतहु ने कतहु हमरा सबके ई छल जे बीचेमे रहि जेतै। ताहि लागि एतेक नागरिक समाज वा अगुआ सबके बीचमे जतेक बात भेलैए, शायद बिहान भेलै कोनो भी प्रकारके बातसँ फरक पड़लै तऽ कमतीमे एतेक आदमी साक्षी रहतै जे कतहु हमहूँ सब नहि दोषी छलियै आ ई हमर सबके कतहु नहि इंटेंशन छल जे अपने विद्यालयमे अपने ताला लगा कऽ आ बैठी। एकर एकेटा उद्देश्य छलै जे कोनो भी विद्यार्थी सङ्गे अपना बच्चा सङ्गे हमरा सबके कतहु मिसअंडरस्टैंडिंग नहि होइ, कतहु कहासुनी नहि होइ, ओहिके देखैत हमसब बंद कयने छलियै। ओहि लगायत विद्यालय सबके संस्थागत विद्यालय सबके 2-3 टा चीजके जे समस्या अबै छलै, जेना अनुमतिके लागि, अपग्रेडिंगके लागि, इमिसके लागि, क्लास 8 के परीक्षामे जे हमरा सबके नहि सहभागिता रहै छलै ताहि सबके लागि, एहि सभे चीजके देखैत और कार्यविधिमे एहि सभे चीजके उल्लेख होइ। आ सङ्गे जे छात्रवृत्तिमे हमरा सबके अब 1 से लऽ कऽ 12 तक ल विद्यालय सबके विद्यालयके माथतमे ई परीक्षा होतै, हमसब आ नगरपालिकाके अध्यक्षतामे ई सारा हमसब छात्रवृत्ति बँटबै। तऽ एहि सभे चीजके जब आश्वासन भेटलैए ताहिके बाद हमसब सभे आदमीके सम्मान करैत नागरिक समाज लगायत नगरपालिका के पहल नगरपालिका और उद्योग वाणिज्य संघ के भी धन्यवाद दैत हमसब काल्हिसँ विद्यालय खोलि देब। अच्छा, ई 30 दिनके बात कहल गेल, 30 दिनमे की लगैए जे ई जे सब अपने सबके मांग छै, जे निर्णय भेलै से ओ चूँकि कार्यान्वयन भऽ जेतै? कतहु ने कतहु यदि सब आदमी पॉजिटिव सोच लऽ कऽ आगाँ बढ़बै तऽ कोनो बड़का चीज न है, लेकिन यदि नहि होबऽके कंडीशन अलै तऽ हमसब बाहरोके व्यक्ति नहि छी, 10 दिन 15 दिन म्याद थोपि सकै छी, ओहि लागि कोनो दिक्कत नहि। खाली एकेटा चीज जे अवधि भरि कोनो भी प्रकारके कोनो बच्चाके कोनो संस्थाके कोनो भी प्रकारके बाहरसँ किछु नहि सुनऽके कहा सुनीके अवस्था नहि आबै, एहि चीज सबके लेल हम सभे पक्षसँ अनुरोध करै छी। जी। आ आइके बैठकमे ओना मेयर साहब नहि छलखिन हेँ, ओना कार्यकारी अधिकृत जी छलखिन हेँ, निमित्त कार्यकारी अधिकृत जी। आ ओहिसँ एहि जे छै निर्णयसँ कोनो असर नहि पड़तै? एना छै जे ई मेयरो साहेबके कतहु ने कतहु इहे जनता जिता कऽ ओहिए मत अपन दऽ कऽ पठेने छथिन आ एहि जनताके अदालतमे इहे कहऽ पड़लै सभे आदमीके बीचमे एते टाके निर्णय भेलै, तऽ हमरा नहि अथी होइए जे मेयर साहब एहि चीजसँ कतहु पछाड़ी हटथिन। ई चीज हमरा कतहु अविश्वासके ठाउँ अपना नहि बुझा रहल है। ई छलथि हेँ संजीव ठाकुर जी, जे हिसानके एतऽके प्रमुख छथि, अध्यक्ष छथि, आ ओ कहलखिन हेँ जे एहिसँ हमरा सबके कोनो असर नहि पड़तै। 30 दिनमे समस्या तऽ करीब करीब आइए समाधान भऽ गेलै, काल्हिसँ विद्यालय खुलि जेतै, लेकिन ई किछु बुन्दागत समस्या सब छै, ताहिके लेल 30 दिन भीतरमे जे छै से एकटा कमिटी गठन कयल जेतै, 7 सदस्यीय 9 सदस्यीय, आ ताहिके बाद जे छै से बैठक कऽ कऽ आ तत्काल जे जे समस्या सब छै से समाधान करतै। आ एहिके जे ई करीब करीब 10 दिनसँ या 1 महीनासँ जे समस्या सब छलैए तकरा तत्कालके लेल पटाक्षेप भेलैए जेना बुझा रहल छै। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।